अक्सर देखबै जे सुखी सम्पन्न घरमे संतान कनि देरीसँ होइ छै। तऽ एहिपर हम बहुत सोच विचार केलहुँ, तऽ हम अपन भाव राखै छी। हम तऽ कोनो ज्ञानी पंडित नहि छी, लेकिन हम अपन भाव राखि रहल छी। देखियौ, ई कलयुगमे अक्सर लोक तऽ अहाँके देखावटिए पर जीबै छथि, धर्म कर्म कमे आ देखावटी बेसी करै छथि। तऽ धनिक मनिक घरमे जे जन्म लेथिन ओ जे राजसी सुख करथिन, जन्मैते सोना चाँदीके कटोरीमे खेथिन, तऽ ओहि लेल तऽ कर्म चाही, हुनका ने भगवान भेजथिन। तऽ हमरा लगैए जे भगवानके घरमे कनि महग भऽ जाइ छनि, ओतऽ कमी भऽ जाइ छनि, ताहि दुआरे कनि देरी लागि जाइ छनि। नहि तऽ देर सबेर हम अहाँ सब भगवानके संतान छियनि, सबके कोखिमे देबे टा करै छथिन, लेकिन देरी भऽ जाइ छै। आओर जे एम्हर हरही सुरही घरमे छथि, जे एकटा से 2 टाइमके भोजन लए संघर्ष करथि, अपन एकटा रहैके छत लेल संघर्ष करथि, अपन जीवन यापनके लेल संघर्ष करथि, मतलब संघर्ष करैवलाके लेल भगवान लग कोनो कमी नहि छनि। किया तऽ ओते कलयुगमे से अहाँके धरल्लेसँ छै, सब अहाँके ओतऽ पहुँचै छनि तऽ भगवान पठा दै छथिन। ओहन घर लेल भगवानोके ताकऽ पड़ै छनि जे के एहन कर्म कऽ कऽ आयल छथिन जे हुनका ओहि घरमे पठायल जेतै। ताहि दुआरे हमरा बुझना जाइए जे ताहि दुआरे कनि देरी जरूर लागि जाइ छै, लेकिन देर सबेर सभक कोखि भगवान भरै छथिन, कियाकि हम अहाँ सब हुनकर संतान छी। ताहि दुआरे धीरज बन्हने रही जे देर हुए तऽ कोनो चिन्ताके विषय नहि छी। एहि दुआरे हम ई वीडियो बना देलहुँ। हमर अपन ई व्यक्तिगत राय छी जे कोनो चिन्ताके विषय नहि छै। अगर किनको संतान होइमे देरी होइए तऽ कनि देरीसँ जरूर हेबे करत। आओर एकटा विशेष आग्रह जे अपना सब धर्म कर्म कनि करी, ताकि भगवानके कनि सहूलियत हेतनि, आबैवला पीढ़ी संतानसँ वंचित नहि रहतथि आओर बहुत जल्दी संतानके प्राप्ति करतथि। तऽ हम अहाँ कनि देखावटीसँ हटी आओर कनि रियलमे धर्म कर्म करी। तऽ चलू, केहन लागल हमर ई अनुभव सबसँ एकटा एकटा कमेंट जरूर करब। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।